नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब। तऽ आइ हम एलहुँ हेँ अपन खेतमे की सब साग सब्जी हमर ससुरजी उपजाबै छथिन, तऽ ओ देखाबऽ लए। तऽ चलू, हम देखाबै छी। सबसँ पहिले ई मचान देखा दी। देखियौ, एतऽ हमर बेटा बैसल छै। ई मचान बनेने छथिन, ऊपर ई देने छथिन एल्बेस्टर। एहिमे सब ज्यादा गर्मी रहै छै तऽ सब आबिकऽ बैसै छथिन, मम्मियो सब आओर पप्पो सब। तऽ चलू, हम देखाबै छी हम अपन खेतमे की सब लागल छै। एहिठाम सबसँ पहिले देखियौ, परवल छै। तऽ परवलके बतिया देख सकै छियै। एतऽ परवल सब छै फड़ल। तऽ ई परवलके लत्ती भऽ गेल। देखियौ, पूरा लागल छै। आओर ई छै मड़ुआके गाछ। पूरा मड़ुआके गाछ लगेने छथिन। कथी उड़लै? पत्थर। आओर हम धूपमे नहि जा सकै छियै, ताहि दुआरे हम पूरा खेत घुमि कऽ नहि देखायब। तऽ ई अछि बैगनके गाछ, देख सकै छियै। आओर ई भिण्डीके गाछ, भिण्डीके गाछ ओ छै। आओर ओ कदीमाके लत्ती सब देखियौ, लतामके गाछ, पपीताके गाछ आओर आम फड़ल अछि एहिमे। आओर बैगनके गाछ उम्हरो छै। आओर ओतऽ छै तिल, तिलके गाछ छै हौआ रोपल। आओर इहो मड़ुआके छै। आओर अनारके गाछ देख सकै छियै ओतऽ। आओर लाल साग आओर कदीमाके गाछ। आओर उम्हर छै करैलाके लत्ती। हम पूरा नहि जा सकै छियै, एखन धूप छै ज्यादा। चलू, देखै छियै, कोशिश करै छियै जाके। एहिठाम भिंडी देखियौ। आओर एतऽ कदीमा देखियौ, कदीमा फड़ल छै। देखियौ, कदीमा सब फड़ल छै। आओर ई लाल साग आओर हरियर मिर्चियो लागल छै। आओर एकटा कदीमा देखियौ, कते बड़का कदीमा छै फड़ल। आओर ई बैगनके गाछ कते छै। आओर लाल साग एतऽ, ई करैलाके लत्ती आओर हरियर मिर्ची देखियौ, कते फड़ल छै। है, देखी बेटा, इम्हर इम्हर देखी। हैया, इम्हर देखी ना, इम्हर। हैया बेटा, चलू। आओर ई मेन रोड छै हमर घरके बगलमे। घेरो फड़ल अछि, देख सकै छियै। इएह हमर खेतमे ई सब फड़ै। आओर ई अनारके गाछ अछि। हमर ससुरजी अपने मेहनत कऽ कऽ सब्जी सब उपजाबै छथिन। हमर बेटा देखियौ, कदीमाके छू रहल छै। कथी छै बेटा? कद्दू, कद्दू छै। कथी छै? कद्दू। तऽ चलू, केहन लागल ई वीडियो अहाँ सब गोटेके जरूर कमेंटमे बतायब। आओर ई छाहरि छै, एकदम मचान बनायल छै। तऽ एतऽ बहुत नीक हवा आबै छै, तऽ एतऽ सब गोटा बैसै जाइ छै। आओर ई हमर सासुरके मेन रोड अछि, बगलेमे अछि, देखियौ। चलू, मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, तब बाय बाय।